रे बाप, देह हाथ तऽ जेना बुझि पड़ै छै खरेन ओदरै छै। तेल नहि लगेलियै, करू तेल कनि लगा लेतियै ने। ये वीरपुर वाली, नहि सुनै छियै? हाँ, कथी भेलै? कनि करू तेल नेने आउ ने। नहि छै तेल। देह हाथमे लेबै। कनिये तेल छै, तरकारी में कथी देबै? कनिये तेल के न रहतो, बाप जनम तेल दाँकि देखना ने छी। ए, हमर बाप के नाम लेबै अहाँ? अहाँके ई मजाल? रुकू तऽ। लप लप ढारैत रहै छी तरकारी में। देखिया, रुक जइया, हमर बाप के नाम लेतै। बुझि पड़ै छी कि ओहिना आबै छै तेल। ले एलियै सब तेल, देह में लगेबै तऽ तेले सटि गेलो तोरा। अहाँ हमर बाप के नाम की सोच के लेलियै? हैं, से कहू तऽ, कथी सोच के लेलियै हमर बाप के नाम? बाप रे बाप, यहाँ के बाप के नाम छै ने सोना के बहु में। हाँ, बिकै बिकै छै, सोना के भाव में हमर बाप के नाम बिकै छै। अहाँ नाम लेलियै कथी लए, से कहू तऽ, कैले लेलियै? कहै छै ने, बेट बाप के नाम परोर दास आ बेटा के नाम यलहू दास, से भाँज भए गेल छै। ए, अहाँ से बात करबै? जाउ, हम नहि रहब अहाँ, हम जाइ छी। केहन जनी जाइ छै हो बाबू, हँसियो मजाक मसाला कुछो कहै छियै तऽ तुरत रुसि फूलि कऽ भए जाइ छै। करना हद कए देने छै। एहि लगा कऽ 3 बेर भए गेल छै जे जाइ छियै हम, जाइ छियै हम, जाइ छै, घुरि कऽ चलि आबै छै। दिमाग खराब कए कऽ राखि देने छै। जा ने होइ छै, जो ने, जो ने। ओहि खेबी तऽ दसना ने ने एल रहो, ये बेर दे फसना ने ने एल। हमहूँ जेबै ने। चलू ने। अगले जाइ छी। अरे जा। अरे सुना ना, सुना ना। कनिया, कथी कथी बोलो? कहलो ठुनकैते जाइ छै। ई बीरपुर वाली छै ने? हाँ। रामखेलना के परिवार। हाँ। कतऽ जाइ छै? आइ दीदी, एकटा बात कहू तऽ, हमर बाबू के चारि टोला में नाम चले छै कि नहीं चले छै? हमर बाप के कोन चीज के कमी छै? एकरा घर में मुन्ना लगे तेल नापि के दै छियै, हमर बाबू के घर में टीने उजैल दै छियै, तै खातिर चारि कथी टोला भेला चलै से? छै। कथी लए एहन एहन बात बजै छै? हमरा बाप के कहै छै खंगठला घर के बेटी छी। हमर बाप के तऽ कते धनी छै, चारि तला मकान छै। ये तू ओहि खातिर भागल जाइ छै? घर पर है हमरा दशा करे। ये न सुन, ये न सुन, की कहै छै, ककर से आबो में झगड़ा नहि होइ छै। जा न, उ फेर समझ जेतै अपने। जा। नहीं, नहीं जेबै, अबरी जाइ छी नहीं। दुइये प्राणी छै ने ई। हाँ, दुइये। दुइये प्राणी छ तऽ झड़ झगड़ा ओहिना जायत। हम नहीं करै छियै भाईजी। घुरि जा कनिया, घुरि हम जा। नहीं करै छियै, वएह करै छियै, हम नहीं रुकबै, चलि घुरि जेबै। जा न, कैलो जाइ छै। छोड़ि दियौ, ओकर घर के मामला छै। हाँ। ओकरा जे होइ छै से दुनू प्राणी अपन झेलै छै। खुश से ने बात के बात होइ छै, हम गामे चलि जेबै। एहन एहन बहुत, छोड़ि दियौ। अरे हम चलू। खेलनो कैले उल्हन दै छै? उलहन दै छै की दै छै, ओकर काम। के बात सुन के रहतै चारिटा? हमरा कोन काम छै से? ए ए कनिया। हाँ काका। बीरपुर वाली छै ने? हाँ, हम बीरपुरे वाली छी। मतलब कतऽ ई बोटरी चोटरी लए कऽ जाइ छै? कथी कहियन काका, घर के बात। नहि, तोरा ई कहै छियै हम जे लोग धिया पुता सुधरि गेलै आ तू दुइये प्राणीमे रोज एना लड़ाइ झगड़ा उठा नहीं पटक। काका, हम नहीं झगड़ा करै छियै, भगवान कसम सच्चो कहै छथिन। ऊ झगड़ा करै छै एकरे ऊ, हम नहीं। तोरा ओहू दिना हम देखलियै, भागल जाइ छल तऽ हमही घुरा देलियै। ओ दिना वे झगड़ा केने छलै काका, हम नहीं केने छलियै। हमरा तऽ रहै के मन लगै छै, लेकिन हमरा घर से निकालैत रहै छै, सुनऽ उल्हन ने दैत हे। रहै छै। आब ओ छौड़ा तऽ जहिना छै छेबे केलै, आ तोहर एकटा पढ़ल लिखल नीक घरके बेटी छह, एकटा बात सहिए के एकटा झाँपिए के राखबह तब ने दुनू प्राणीमे मिलान हेतऽ। आइ काका, एकटा बात कहथिन तऽ, हमरा देखै लए गेल रहथिन तऽ हमरा बाप के कोन चीज के कमी छै से बाप कहथिन रे तऽ? बाप रे, महान धनिक छै है तोहर कि बाप। नहि है? आइ ओइ एहिठिना मुन्ना लागे तेल खाइ छै, ओहिठिना टीने धारि दै छै तरकारी में। देखह तऽ, आब की करबह, जे लिखल रह से भए गेलै, आ तोहे तू सुधारबह तऽ ओहो छोड़ा सुधरतै। हम अपने हिसाब से सब चीज दै छियै, तैयो कहै छै कैले सटि जाइ छौ। तऽ आश्रम में सब खेतै तऽ नहि सटतै काका? के बात सटतै कहथुन ने। तऽ आ दौड़ दौड़ कऽ तू गाम जबह, लोग अड़ोसिया पड़ोसिया कहतै फल्लाँ के बेटी बसबे नहि करै छै, सब दिन लड़ाइ झगड़ा कए कऽ मोटरी बान्हि लै छै आ भागि जाइ छै। प्रतिष्ठा बचबऽ ने। चल घूमऽ ने, ने जाइ छियै हम। ठीक छै काका, ई कहै छथिन घुरि जाइ लए तऽ हिनकरे बात राखि कऽ घुरि जाइ छै। चल। आ, चल, वही ना होइ छै लड़ाइ झगड़ा से, की करबह? ए रामखल्ला छियै रे, ए रामखल्ला, ए तोरा तऽ ई जात प्रतिष्ठा के ठेकान नहि छौ। बार बार एना कए कऽ घुमे घुमे हम लाबि दियौ आ तोरा के दुइया प्राणीमे हरदम खटपट खटपट होइत रहै छौ। तोरा प्रतिष्ठा छौ तोरा के कि नहि? धनि ओ कनिया जे बुझै छौ जे तोरा लग छौ, नहि तऽ नहि रह सकती। हाँ, ई मन में नहीं सोचू जे बीरपुर वाली घुर के चल एले। ई द कके कहलकै ने तै खातिर। बुझि गेलियौ, बुझि गेलियौ। ले ले ले, जो तू घर जो। तोरा घुरि फिर कऽ दसने भेटै छौ संसारमे, नहि भेटै भला आदमी। हँ। दुआर पर बैठल रहै छी आ जाबऽ हमरा दुआर लग सँ तोरा दुआर लग जाइ छै, एहि बीचमे कोइ नहि भेटै छै। सब दिन आइ लगा कऽ 4 दिना भेलौ, भागल जाइ छै हमर बहुरिया की तोरे भेटै छौ। हे सुनही, दक्षिण सुनही। काका, हम कोनो आरा गारा लोग नहीं छियै। तोरा हम नहि चिन्है गिनल छियै। गिनल हे, लोग छियै। तोरा नहि चिन्है हमर छियौ। बात के नहि राखै छै दुनिया में से कहता। आब तू ए तू तू जो न भीतर। कैला तू आइ निकल काका, रे। काका। तोरा जे हम कहै छियौ, तू हाँ। निकल न। देखै तोरा छहक सौंसे केना भऽ टोल जेतै। मे के नहि चिन्है छौ, तू केहन आदमी छी, हमरा तू हाँ, चित भरै ई छी। बात तू ठीक कहली। तोरा से बढ़ के खराब सौंसे टोल में के छै? निकल रे। अरे तोरा खराब कहला हे, से निकल। खराब हेबै। निकल, हम हमरा नीक आदमी के तू खराब बनेबही? यहाँ बहुत झगड़ा या पहुंच भेल, हमरा निकल न। हम पाँच निकल। बड़ा है भला। निकल। जो न। से सुनती नहि काका, ई सुनती ने, सब दिन अहिना करै छै काका। जहने कहै छै गाछ तहने पात ने। कहै छथिन चल। काका, काका कहै छथिन हमर गलती छै, हमर छै, एकर गलती छै। नहि, अखनी तऽ तोरा सामने मे देखलो। ए, तू निकल न। कहै छै तू केहन आदमी छी, हम निकल, केहन निकल आदमी न। छियै? तोरा चिन्है नहि छियै हम, ए। हम तोरा केहन नहि आदमी चिन्है छी? छियै। हमरा घुरि डर से फिर के हमर बहुरिया के नहि, नहि। टकराइ छै। हमरा डर से ये तोरा ये अपन इएह भागल चीज घुरै। भरि के हमर बहुरिया के घर में सब दिना लाबि के देतै। के? ककरो बुते नहि। तोहर तोरा भाग हम नहि घुमै बुझै वाला, छियै। ककरो बुते नहि। तोहर भाग हम नहि बुझै छियै। निकल। हाँ। निकल। भाग जे निकल। बुझै है जे की हे। नहि कहै छै। यहाँ के हंसियो मजाक में कुछो कहै छी, हंसियो मजाक में कुछो कहै छी, दिमाग पकड़ पकड़ ला लै छै कपार पर। फेर अहाँ हमरा पीछ चढ़बै तऽ हम फेर यहाँ चलि जेबै। यहाँ के छियै हम? के छियै के हम? साउतीन छी अहाँके। यहाँ जे हमर घर वाली छियै, हम यहाँ के घर वाला छियै, हमरा एहिठिना नहि। कोन आधार से हमर घर वाला छियै? एहि पर बैठू। नहि यहाँ के साउस यऽ, नहि ननैद यऽ, नहि दियर यऽ, नहि ससुर यऽ, कोइ छै? दुइ प्राणी, दुइ प्राणीमे कहीं झगड़ा भेलै, हँसी मजाक केकरासँ जेबै टोलमे करै लए? हमर घर वाली छै, यहाँ से नहि हँसी मजाक करबै, पड़ोसिया से जेबै हँसी ए मजाक तऽ करै एहन लए? खार चुन वाला बात बजबै, एहन जरलहा बोली बजबै, घर वाली छी तऽ एकर मतलब कथी? आँय, भैंसी छियै, गाय छियै जे एहन बात बजबै अहाँ? हे भगवान, हे कन्ना केकरा चित भरबै? कहै छै ने, एक दिन झगड़ा एक दिन प्यार बड़ा अच्छा लगता है। नहि कहै छै, कुछ झगड़ो होइ छै ने, ताहि पर तऽ प्यार और गेलियै बढ़ै छै। अहाँ, हम घर से निकललियै तऽ गेलियै अहाँ घुमबै लए? आँय, ओ तऽ दसने काका छलै तऽ घुरा के हमरा नेने हमरा एलहुँ ने। आ विश्वास- चलि जेतै तऽ एकर मतलब केना होतै से कहू तऽ? केना कऽ चलि जेबै? हम बुझै छियै, हमर बीरपुर वाली हमरा छोड़ि कऽ जाइए नहि सकै छै। हँ, तामस रिस रहतै, टोलसँ बाहर जेतै, लेकिन घुरि कऽ फेर एतै। से बुझै छियै? से केना कऽ नहि बुझबै? यहाँ नहि बुझै छियै, हमर घरवलाके के भनसा कए कऽ देतै खाय लए, के घर अङ्गना निपतै पोछतै, झाड़ू लगेतै, बर्तन मोजतै, चाय बना कऽ देतै? यहाँ तऽ हमर तऽ अहाँ अर्धांगिनी प्यार से जे छियै ने। कहबै तऽ कथी लए नहि करबै? सब चीज करबै। अहाँ झगड़ा करै छी तऽ हमहूँ करि लै छी, चलि जाइ छी। आ यहाँके हँसियो मजाकमे कुछो कहै छी तऽ लागि जाइए हँसियो मजाकमे। अच्छा, एकटा गप कहू तऽ? कथी? एहिठिना से रुसि फूलि कऽ यहाँ गेलियै ई मोटरी कपार पर। ई मोटरीके तऽ कोनो बात नहि छै। की करबै एकरा? दशा कए देबै। एक दिन सिरक धुनैवला हेतै ने, एकरा धुना कऽ हम तोशक बना लेबै। ई मोटरी लए कऽ एहि दिना बहरेलियै यहाँ तऽ रस्तामे कोइ भेटल कि नहि भेटल? भेटल छलै दुई आदमी, सप्तरी वाली दीदी आ रामचंद्र भैया। जब ओ भेटल रहै, ओ सब नहि कहलक घुरै लए? उ सब कहलकै घुरै लए, लेकिन एक बेर दुई बेर कहलकै तऽ नहि घुरलियै, चलि गेलियै। तब दसना काका बहुत नीकसँ समझेलकै ने, तब घुरि गेलियै। साला, केना ककरा समझेबै? एकटा गप कहै छी, सुनि लिअ। कथी? फेर नहि यहाँ पुरुष फील कऽ कहबै हम चलि, यहाँके रुसैएके मन हेतै, जाइएके मन हेतै, यहाँ सीधा डायरेक्ट यहाँ जाइते रहि जेबै। यहाँके घरसँ हम लए लाबबै मना कऽ, लेकिन दसनाके दुआर पर आगू पाछू नहि करब। डेढ़िया टांग। फेर गलत दसना बात। दसना कहने घुरि कऽ नहि आब। फेर नहि तऽ गलत आब बात। हमर देखियौ ब्लड प्रेशर हमरा हाई हेतै, हार्ट अटैक हेतै, अब ती खेतमे प्राण हमर छूटि। नहि, फेर गलत बात। हम चलिए जाइ छी, आब नहि एबै घुरि कऽ हम सब। सुनू ने, यहाँ तक कहै छी ने, दसना बती नहि घुरब, से कहैके मतलब भेलै। और दिगर दुनिया कोई कहतै और तऽ कोई घुरि जायब। घुरेबे नहि करतै, लोक तऽ कहतै भना जाइ छै जा दै, तऽ केना होतै? बाप गो, कथी लए फेर वएह बात कहै छै? मन तऽ कहैया अपने कपार पर, दसना बती नहि घुरब से कहियो हम नहि। बड़ी नीक आदमी छै, भाव स्वभाव के आदमी छै तऽ। गौ, बड़ी नीक नहि छै गौ, ओकरा से बढ़ि कऽ डेंजर आदमी नहि छै। ए, बड़ नीक काका है ये। गौ बाप। हे गौ, छह छह टा बहु के श्राद्ध केना छै? तऽ वएह देखू, छह छह टा बहु केना छै, सारात केने छै, लेकिन दसने काका राखलकै ने, दोसर कोइ तऽ नहि राखलकै। अथी यऽ, घरमे हथौड़ी यऽ? नहि, मेटा सिर छै। मेटासिल नहि अथी हथौड़ी तथौड़ी नहि यऽ कुछो। हाँ, कपार के पिरास छै। चूरि दियौ ने, एकटा मेन नस के चूरि दियौ। 10 ना 6टा बहु के खा गेलै। ई बात बुझि लियौ केहन आदमी छै। बूढ़ छै लेकिन ओकर मन बाबू बूढ़ नहि छै गौ। ए तऽ मन में पाप यऽ तऽ अहाँके डिरिया यऽ पाप। मन ने कहिया कि चढ़ाई सना छाती के मारि के अर्रा के खसि पड़ी। जाओ यहाँ मोटा ला के घर जाओ, जाओ चल। कतऽ जाओ, नैहरा की ससुरा? घर चल, घर घर या। नमस्कार। नमस्कार। नमस्ते। हम राम खेलन। हम फुलचोबी। हम सप्तरी वाली। हम रामचंद्र। हम पूरे अपन टीम तरफ से सबके प्रणाम करै छी। एक आदमी एगो वीडियो देखला के बाद में एगो लाइक कए देबै, एगो शेयर कऽ देबै आ सब्सक्राइब आ कमेंट करे ला नहीं बिसरबै आ बेल आइकन घंटी के दबाब टन टन टन। आ चैनल के सब्सक्राइब करिए टा देबै ताकि हम सब जे वीडियो बनेबै नया नया वीडियो अपने सब ला प्रत्येक दिन जाहि दिना लोड हेतै प्रत्येक दिन यहाँ सब ला पहुँच जेतै। लोड हेतै अपने सबके मोबाइल में पहुँच जेतै। आ हमरा आर के वीडियो अहाँ सबके केहन लगैया ना कमेंट करबे करब, कमेंट नहीं छोड़ब करे ले की। जी, नमस्ते। नमस्कार।